हेलो जनरेटर रे। हाँ, राम खेलन भैया। रे तू एक दे भेंट ना हमरा से रे। ए हे, कोन एहन जरूरी भए गेल हमरा तऽ भेटन तऽ कोट भेटब? रे कोठ ना भेटबी, अखनी तुरंत भेट ना। आइ ना हमर ओ बाड़ी नहीं छ, ओ अथी वाला, ओ जेठी जैते बांस से कता जे तोर बाड़ी छ, ओ अथी और जे लगल तोरी और जे हाँ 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 सफेदी गाछी एला। हाँ, ओहि ना या ना, तुरंत या ना तू। तऽ ले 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 आबै छै ओहिठ। बहुत जरूरी छै, तुरंत या। ले ओहिठ रुक। गै माय, तू तऽ और हमर दिमाग खराब करि के धऽ दै छी। एगो बात तूहे कही तऽ माय, हम तोरा ले रहियो तऽ तूहे हमर कपड़ा लत्ता सब खींच दै छलही, सब काम टहल तू हमर करि दैत रही। आ एहिठिना ससुरामे सबटा काम टहल बुढ़िया हमरा से कराबै छै। केना के दुख नहि छै? हम तऽ एहिजे रहै लए नहि चाहै छियै। चुपचाप बाबूके पठा दही आ हमरा एहिजे से बिदागरी कऽ के लऽ के जेतै। हम नहि रहऽ चाहै छियै एहिजे। कथी हम एहिजे के नौकर छी? नौकरानी बना के ई सब लबने छै हमरा? साला कते टाइम भए गेलै, कते टाइम लगा देलकै साला। कहलकै तुरत, कहलियै तुरत या तऽ लास्टे भए गेलै। हे यौ छोड़ा, गधा गोतके काम लगै छै, साला गोतबे नहि करै छै। कह तऽ की करऽ लगलै ई छोड़ा? के छी रे? जनरेटर रे? ए, चिन्है छियौ। हम सोचलियै जे आँखि बन्द करै छियै जे सहीमे हमर जिगरी पार्टनर चिन्ह सकै छै हमरा कि नहि चिन्ह सकै छै। जब आँखि बन्द करल पर अहाँ चिन्ह गेलियै जनरेटर रे, तऽ हम बुझि गेलियै हमरा अहाँसँ बढ़ि कऽ पार्टनरे ने दुनिआँमे छै। मानलियो तोरा, तोरा से हम उमर के भला ही जेठे छी, लेकिन तोहर हमर प्रेमी कतऽ तक छै ओ भगवाने जाने छै, दोसर कोइ नहि जानते। तू तऽ आँखि मुनली, तू एहि बगल दना चलि जेबही तैयो हम अनुभव कए लेबै ये जनरेटर गेलै। आ तोरा खातिर हमरा जान दिअ पड़तै ओते तक दै लए तैयार छै, से तऽ तू बुझिते छियै अहाँ। आइ तक तू हमरा से एगो कामे न करेलही, आइ से हमरा से काम टहल करबे ताय। बाप रे बाप, कल एते कड़ा छै, ई अथी लगा दै छै मोटर, बाँहि टूटि जाइ छै गो बाप। आरो कनिया बीरपुर वाली है, एकोटा आबै छै कल चलबै लए? बाड़ी सूखि कऽ सूखि गेल छै। की करबै हम? बजै छियै तैयो नीक नहि, बजै छियै तैयो नीक। हँ, असगर बाँहि टूटि गेलै। एते कड़ा छै, मोटर लगा देने छै छौड़ा, आ मोटरो ने चला कऽ पटबै छै। हम तऽ एते हँसै छियै ने, बुझलियै पार्टनरके, जे जवाब नहि छै। काम एहन रहै, काम छोड़ि कऽ अहाँके फोन देखलियै ने, गनाक से कामो छोड़ि कऽ अहाँ लए गेलियै। एकटा बात कहू तऽ पार्टनर, अहाँके चेहरा सब दिनसँ उदास देखै छी, आ बोलेलियै कथी लए से कहू तऽ? हे जनरेटर, तोरासँ कोन बात? तोरासँ कोनो चीज छपा कऽ राखै छी? नहि, कहियो नहि छुपेलियै। यार, हम आइ काल्हि बड़ी टेंशनमे रहै छी। टेंशन कथी के हे तरी? हमरे घरवाली छै ने। हाँ, की भेलै? कुछो नहि भेलै यार, हमरा दुनू गोड़के जुइत नहि मिलै छै रे। कोनो बात व्यवस्था होइ छै ने, जुइत नहि मिलै छै। तऽ ई खातिर यौ पार्टनर, हम कहै छियै शायद भागि तागि गेलै ताहि पर तऽ टेंशन छै, आ कहै छै जुइत जे नहि मिलै छै। जाइ छियै आ जाना आब ओकरा घिसिया कऽ लाबबै आ कहबै कल जल्दी पटा बाड़ी। कथी छियै? खेला छियै? अङ्गनामे नहि रहबै। जते एकरा छोड़ि दै छियै ने, ओते एकर मन सनकि गेल छै। अङ्गनामे खा पी कऽ सबटा एकदम सब नीचे ने पड़ि रहल छै। नहि छै, एहि घरमे बन्द कए देने छै, कतहु नहि देखै छियै। ई घरमे हेतै। कनिया, ए कनिया। ओ देखै छी, देखै छी माय, सुनै छी कि नहि सुनै छी? बीरपुर वाली छै। देखै छी, नंगटीनी बुढ़िया हमरा अंगना से हल्ला करै छै। ले माय, राख तऽ, हम तोरा कनिका देरमे हम फोन करै छियौ। ई दुछिया, ई बेटी हरान कऽ के धऽ दे। सुनै छ ने? ए बाप रे, मन कते करोध छै। हैं, कथी रे? बैठले मन करोध छै एकरा, एकदम जेना लगै छै गिर लेबै। चंडाल कए कऽ मुँह बहरेलै यऽ, जेना लगै छै कि खून कए देतै हमरा। बैठले बैठले एकदम से जेना लगैत रहै छै गिरतै यऽ। करैत करैत मरै छै। बाड़ी सूखि गेलै एकदम, पटबैत हाथ दुनू लाल भए गेलै यऽ, आ कोनमे बैठल रहै। हाथ लाल भऽ गेल बाड़ी पटबैत पटबैत, तऽ बेटाके घरवलाके सुनेबै कि अहाँ हमरा सुनाबै छी? हमरा सुना कऽ अहाँ कथी कह लेबै? हम कह देब, ओ भूलमे नहि रहब। एते सनकल कहूँ जानी जाइत रहलै या ए उनटे सास के पुतोह ने चढ़ जले छी से कथी छियै? ए अहाँ तऽ सुधुआ गाय छियै, गाय मुँह वाली छियै अहाँ। अहाँ तऽ केहन नगर नटिन छियै ने, पूरा टोला मोहल्ला के आदमी जनैया। हमरे ने सास ने तोरा घर में बास छौ। आ हमरे सनक पुतोह ये ना जे घर में धीरज धरि के छी, दोसर पुतोह रहती ना तऽ कहिया घर के ठेस मारि के चलि गेल रहती। दिन राति कान लसँ मोबाइल नहि हटै छै, राजकाज पर निठा एकदम तेज देने छी। केना के घर दुआर में हम रहबै? नहि, अहाँ सब हमरा नौकरानी समझो न छियै, नौकरानी बना के घर में लाबने छियै। आँय नहीं, तोहर बाप हमरा पाछू से नौरी लगा देलको, कहलको हमर बेटी के नौरपन करना गुड़िया चारू भर। नौरी? करतै से। हाँ तऽ नौरिये तऽ छियै, तऽ कथी छियै? तै पे ते मुँह फलहार करै छी एकदम से। दिमाग खराब धऽ दे। दिमाग एकरा खराब होइ छै, जेना कते एकदम से दिमाग वाली छै, एकरा दिमागे खराब था। आब तऽ जीत नहि मिलैया, लड़ाइ झगड़ होइया। कोनो चीजमे सेटिंग होइ छै ने, मतलब हँसा हँसी। हम जे चीज कहबै ओकरा नहि पसन्द पड़तै, ओ कहै छै तऽ हमरा नहि पसन्द पड़ै छै, उएह बड़ी टेंशन वाला बात छै रे। एकटा गप कहब पार्टनर? कहू ने। हम अपना से मिलबै तऽ जरूर ओ बात मान। हे तेरी माँ, ई के एकर गारंटी लिअ सकतै? हम ओकर घरवला छियै, हमर बात नहि राखै छै, हमर जुतिमे नहि चलतै। हमरो के दुनू गोड़ाके कहा कहै छी तऽ तोहर थर्ड परसेंट आदमी तू टोल परक हमर जिगरी पार्टनर छी छियै। आँय, लेकिन तोहर बात केना के राखतौ से अंदाज कर। एहि लए कऽ जे ओकर दिलके बात की छियै अहाँ खोलि कऽ कहैत नहि हेबै, ओहन बातसँ कहैत नहि हेबै, ओहन बात कहबै तब ने ओकर दिल जे छै से मनमोह हेतै। आ हम जे ओकर तेहन जादू जानै छियै जे एक दा कहि देबै जे भाभी एना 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 बात। एकटा गप कहबह, टोल पर देखैत रहै छौ ने? हँ, अड़ोसी पड़ोसी। हमरे बड़का बाबा के ये पुतोह छौ, बेटा छौ। हाँ भौजाइए हेतै ने? बाप रे बाप, बाप रे, कते मिलानी से रहै छै, कते ओहि सबके ज्ञान छै। नहि नहि, हमहूँ देखैत छियै केतना की ए जीवन साथी के मतलब भेलै जे सुख दुख में साथ देनाइ। घरवाली घरवाला। हाँ नहि। हर चीज हम अपना घरवाली से शेयर करबै, ओ हमरा लए शेयर करतै तब ने भेलै। ए देखी तऽ मुँह फुलेने रहै छै ओना, ओ फुलेने रहै छै ओना। हम तऽ अङ्गना जाइ छियै तऽ हमरा तऽ जीव उड़ैत रहैए। एकटा गप कह पार्टनर, हमरा एक दा चलू लए कऽ, यदि हम ओकरा एहन मंत्र देबै, एहन के ओकरा मन फूकबै ने, बुझलियै ने, जे बुझियौ अहाँके काल्हिसँ नहि अहाँके तेल लए कऽ ससारलकै तऽ फेर पार्टनर नहि अपन चलत। सब तरे तर कोबलो पाती केने छियै। हे जे उएह जनरेटर छै, हम बदलल नहि गेल छै। ओलके बिना तेलके, बिना मोबिलके, बिना पेट्रोलके जरै छै जनरेटर। एकटा मंत्र मारबै ने अहाँके घरवालीके, नहि काल्हिसँ अहाँके तेल लए कऽ ससारऽ लगलै ओ तऽ फेर ने जनरेटर। तब ने अपन घर परिवार बात हम यहाँ ला शेयर करै छी या हमर बात कमती में बुझ। हँ, नहि नहि पार्टनर, सही बात कहै छी अहाँ। कोनो भी चीज अपन घर के बात कोई एहन अभागा छै कतौ लोग लग कहियो ने, कहियो ने, लेकिन अहाँ छी हमर जिगरी पार्टनर। चलू देख रहे छी हमरा की कह मिनट के खेला छै। चलू ने पार्टनर, ओतने खातिर यहाँ एते उदास पड़ल ओ छै। जब भए गेल ने, सिस्टम में आबि गेल तऽ कहू खुशी। हमर जुइत बुझऽ लगल। हँ। हम तऽ कते देवता के ने कते देवता के ढाहने छी। ए, ओ तऽ मिनट के खेला छै। चलू ने देखबै हमर मंत्र की छी। चल। कते झरना काटि कऽ लाबलियै, ककरा खातिर मरै छियै करै छियै? आँय, बोझ बोझ काटि काटि कऽ लाबै छियै आ तब अङ्गना घरमे ओते काम बाड़ी झाड़ीके करैत करैत मरै लए करै छियै। ककरा कहबै? उनटे दही चढ़ि बढ़ि कऽ हमरा केहन बात कहि दै छै भगवान। बाप रे बाप, ई के छियै हो? बड्डा बजै छै, ककरो देखबे नहि करै छियै आ ई अपने सूरज जोतने। हमरा बुझाइए भरिसक एकर पुतोह एकरा बड्ड दुख दै छै। हमरा तहिना मनमे बुझाइए। ककरा की कहबै, दुनिआँमे सबके तऽ तहिना छै। तैयो एक बेर जाकऽ पूछै छियै की भेल तोरा। की करबै, कते करबै, कते खटबै? अङ्गनामे खटैत खटैत ई दशा हमरा भए गेल छै। हे कथी कर तोरा हम कहै छियै जे तखनीसँ हम सुनै छियै ई बताह जकाँ बड़ बड़ बजै छै, की बात? की कहबै एकरा? हमर कनिया छै वीरपुर वाली, हमरा तऽ पागल बना देने छै। अङ्गनामे कोनो गिनती नहि, खटैत खटैत हम बजैत बजैत जेना लगै छै देह सुखि गेलै। कतऽ खेनाइ, कतऽ पीनाइ, कतऽ की, एकटा टहल नहि करै छै। की कहब? ककरा तू कहै छै? दुनियामे तऽ सबके तहिना छै। तोरा पुतोह छै अपना काबूमे? पुतोह हमरा काबूमे रहितै तऽ इएह दशा रहितियै? नहि छै काबूमे। आ बेटा कतऽ छ? बेटो छ काबूमे कि नहि? बेटा तऽ छै काबूमे। तऽ भए ने गेलै। एहि बेटाके तऽ जे जे कहबै ओ तऽ 5 सेकेंडमे ओकरा छै सिद्ध कए देतै। बेटाके नहि कहै छियै, कहै छियै कि आब हम पुतोहके एहन गप हमही जबरे बुते सैता जेतै तऽ बेटाके हम नहि कहै छियै। ओ जुग नहि रहि गेलै जे तोरा बुते सैता जेतऽ। छौड़ाके सब दुख कह, कते सब ओहिना चढ़ि लेतऽ और कपार पर। ठीके कहलखिन। अच्छा हमरा समझा देतै ने जे केना की करऽ पड़तै हमरा बेटाके, हमरा बुद्धिए नहि छै ओते, आ नहि हेतै तऽ हमरा अङ्गने जेतै एक देव। अच्छा ठीके छै, देखऽ कते ठाढ़ भए कऽ गप करबै, बूढ़ आदमी ठाढ़ा नहि भेल जाइए। चलऽ ने, चलऽ अङ्गने, चलऽ अङ्गनेमे समझा दै छियै। अच्छा चलऽ। हेतै। कतऽ जाइ छियै अपने? कतऽ बनि छानि कऽ चलि देलियै? बाजार जाइत हेतै एगो। रे तोही बुझै छी बाजार जाइ छै? नहि देखै छी रावण चढ़ल छै एकरा कपार पर? मुड नहि देखै छी कते गरम छै? ए तऽ हँसियौ ने भौजी यौ। आँखि देखै छी कते लाल छै? बाजार जाइ छै लोग, हँसते खेलते जेतै, तऽ एना मुंड अहाँ चंडाल जकाँ करने छियै तऽ ओ कोनो बात भेलै? बाजार नहि जाइ छियै हम, अपन श्राद्ध कराबऽ जाइ छियै। जेबै अहाँ दुनू कोइ? ए, कथी लए ओना बजै छी? देखै छियै रे, कहै छियौ ने। हम कतौ जाइ छी तऽ अहाँ बीच में रास्ता के रोकऽ लगै छियै, बेसी दिमाग लगबऽ लगै छियै अहाँ। एकटा होइ छै भौजी, सबके हमरो रोक नहि छै मौगी। आँय, आना नहि बजै छै भौजी, जेना बजै छै अहाँ आना नहि बजै छै, आना बजै छै। एक क्षण मन नहि कहै छै अंगना मे रही, की बुझा गेली? है तेरी, कनिए के दिन होइ छै ने जे घरवाला घरवाली केना बात करै छै, ताहि किसिम से बात करियौ ने, हौस हौस के जे नीक अरे लागतै। हर वखत तमसाले रहै छै, हर वखत मूडे मे रहै छै। भेलै कखनो मूडो बढ़ि हँ, गेलै, हँ। कखनो घटबो करलै। सही बात छै। ए, एकर मतलब आब अहाँ हमरा सिखेबै हम केना के चलू, केना के रहू, केना के उठू बैठू? ओ अहाँ हमरा ज्ञान सिखेबै? हमरा ज्ञान नहि देने छै भगवान। अहाँ जे बीच में लबरा जकाँ बजै छै, ई अपन अपन लबर पानी अपना पास राखू, कहि देली यऽ। अखनी जाइ छियै यहाँ कतऽ? चलू ने घर, चलू ने। अहाँ जे जे कहबै से से हम नहि करबै, बुझलियै? हमरा जतऽ मन हेतै ओतऽ जेबै, अहाँ रोकै वाला के छियै? बैठो ने। यहाँ जे कहबै सएह हम करबै, भेलै ने? हम यहाँके कोइ नहि छी। लू। हे ना सुनू ने यौ भौजी, हे एना सुनू, हे तेरी के ने तर। हेरो कतऽ झूठो के लगल छी? नहि घुरतौ आबू, ओ निकलि गेलौ से बात बुझि लही। आब ओकरा मना के लाबनाइ हमर काम छियै। रह, नहि आबै छौ असगर घुमतौ। ए देखऽ कनिया, हमरो आरके ककरो प्रति बेजा आइ तक नहि सोचलियै आ नहि कहियो सोचबै। आब तऽ एकटा उमर पर गेलियै, झूठ फूस हम कते बजैत रहब? आ जकरा कहै छियै ने, ओ हमरो आरके बात नहि काटै छै। आब रहि गेल तोहर कनियावला बात, तऽ कनियाके तोहर देखह कुछो कहबह या कहुना करबह, ओ तोरा बसमे आबैवला नहि छह। एक सहिए नम्बर कहै छै। हँ। दोसर बात, तू जेहन के ओकरा पिसबह, जेहन के करेबह, तेहन ठीक रहतह, नहि तऽ ओ तऽ तोरा कपार पर चढ़ि जेतह। ठीके कहल। खाय लए दह ओकरा नापि जोखि कऽ, हे तऽ नी भेलौ, हे तऽ नी छौ, सब चीज तेना कऽ करबह ने तऽ ओ जेतै कतऽ? ओ तऽ एबे करतै घुमि कऽ तोरा लए फेरसँ। आ ई हम नापि जोखि कऽ नहि, आजाद जे छोड़ि दै छियै ने, वएह पर मन तऽ ओकर गद गद छै। आब तऽ हम बुझि गेलियै भाँज। आब तऽ तेल मरचाइ धनिया बुकनी हरेक चीज ओकरा देबै नापि नापि कऽ, चाउरो देबै अपनेसँ नापि कऽ, आ हण्डीमे जेबै देखै लए भात। तऽ ओना नहि छ चलैवला, ओकरा सब कुछ नापि तौल कऽ दह तब ई राजपाट चलतह, नहि तऽ नहि चलैवला छ। हम देख लेलियै ओकर रीति रिवाज। ठीके कहै छथिन, एकोटा गप गलत नहि छै, ई सही गप छियै आ ओहिना करबै। आब जे छै ने, आब ई सब जे छै से पटरी पर चढ़ि गेल छै। आब देखो दसना कोन कोन दशा एहि परिवारमे करै छै। हँ, आब देखऽ हम उदाहरण भिड़ गेलियै एकरा। हम बजै छियै ओना ताकै छथिन ओना माथा। देखऽ, ताकैके कोनो बात नहि छै, वएह दिमाग लगबै छै जे केना ओ ठीक हेतै। आब जे छै ने, ओकरा जेने जेने जाइ छह काम नहि करतै, एकटा करै छह 4टा करबह। माथामे तेल पेटमे भात नहि भेटतै तऽ ओ जेतै कतऽ? ओ तऽ घुमि कऽ घरनामे कहै छै केना ने करतऽ फेरसँ तोरा परिणाम, से बात करऽ पड़तै। साँचे कहै छथिन। हँ। ई हमरा हम आइ तक ककरो बेजा नहि कहलियै यऽ। खूब नीक पैंट हमरा रचि देलखिन ई। हमरा बात पर चलबह ने तऽ ओकरा 2 दिनमे सुधार हुए पड़तै। चलबै, चलबै ने। के हँ। जे नीक गप कहतै हम तकरा से गप नहि सुनि कऽ दोसर गोरक गप सुनबै? 10 गोरमे बैठै छियै, 10 रंगके बात बुझै छियै, पंचैती करै छियै। हमे जे करबै से तू देखा जे तुरंत ओ चलि जेतै अपना लाइन पर। जएह कहथिन ई सएह हम करबै आब। ठीके छै। दोसर बात हम बदलि नहि सकै छी। जहिना जहिना कहलियै तहिना तहिना तू कर। हँ। आ तब फेर तू हमरा कर, हमरा भेटै छै ने छौड़ो टन खेलना, तऽ ओकरो हम कहै छियै ने कुछो ओकरो कहबै। समझा देतै। हँ। माय, भैया के पठा दी गाड़ी लऽ कऽ चौक पर, हम आबै छियो। लड़िते लड़िते आबै छियौ गे माय। इहे बेर 6 महीना नैहरा से नहीं एबै ने तब अपने घमंड टूटि जेतै सबके। तऽ ले हम चलै छी। नहि नहि। की भेल? कनियो के लाबै छियै सोर पर के कनि हाँ समझा तेरी देतै। के केहन आदमी छह तू? कनिया कखन ला बात बिगड़ि जेतऽ। हम ओ जहिना तोरा असगरमे समझलियै ने तहिना हम ओकरो असगरमे समझा देबै। ओ कहतै कि जे सएह देखै की कहतै नहि कहतै, ताहि दुआरे ने ठीके कहलकै। दुनू गोरा एकठिना रहबह ने बात बुझि जेतऽ ओ सब। ताहि दुआरे हमरा एक दिन टाइमे दिअ पड़तै। आब ककरो परिवार बिगड़ि गेल छै, हाँ गो, सुधार नहि हमर कहुना काम कऽ गोर लगै छियौ, हम नीक तो कए ओकर देना। टेंशन नहि ला, हम ओकरा समझा देबै। ले जा तक राजकाज कर, बेसी ए? लड़ाइ झगड़ तऽ नहि कर। एतै एक दिन। हे तऽ आबै छियै हम तऽ साँझ भोर टहलते रहै। हेतै हेतै हेतै। ले गोल गोल साइकिल घुमबै छै, हमरा कुछो नहि फुराइ छै। नीके कहलकै बुढ़वा, केहन बुद्धि देलकै जे आब हमर की कहै छै वीरपुर वाली सुधरि जेतै, आब हमरा अङ्गनामे कहियो नहि हेतै एकदम कोनो विवाद। रुक। हे, अहाँ सबके दिमाग नहि यऽ? कथी साइकिल गोल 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 घुमबै छियै? कोना गेलै भैया? ऐ कोना गेलै? एहिठनी से 3 पेरिया लग से चाहे ई रास्ता गेल हो, चाहे ई या चाहे ई, तीनू टाइम से कोनो दिस भागलो एहिठी से गाड़ी आयल छौ। लेकिन तू एतने जो, हम एतने जाई। ई रास्ता पकड़, बीचे में गाड़ी में देखै। बीच में बीच में ठकियो। ओ बाहो, ओ बाहो, हमरा ई नहि पता छै जे कोन फूटा से हमर पछाड़ी हाथ धोइ के कैले पड़ि गेलै ग। एकरा सबके हम कोन धार बिगाड़ करि देने छै कोन फूटा सबके से नहि जानि। नहि नहि, दालिमे तऽ कुछ काला छै, ओहिने ते गुंडा तऽ हमरा पछाड़ी नहि पड़ि जेतै। ए सबटा चाल हमर घरके आदमीके छै, ई सब हमरा पछाड़ी गुंडा लगेलकै। ठीक छै, नहि कोनो बात नहि, हम नहिरा जेबै, जेबै तऽ हम ससुरे जेबै, लेकिन ई सब जे चाल चलै छै ने ओहि सबके जे हम नतीजा लगा के नहि धऽ देलियै ने तऽ हमरो नाम बिजली नहि। नहि कोनो बात, पहिले हम घर जाइ छियै तब एहि सबके हम अच्छा से इलाज करै छियै। पहिले हमरा घर तक पहुँचऽ दे। साला तुरन्ते कतऽ चलि गेलै? मर अरे ए रे मरे तक की करै छी रे? ना पकड़ेला तोरा नहीं भेटल का? अरे सार, हम कहलियै पकड़ाना हेतै जनरेटर के पकड़ा गेल हेतै, आ तू आबि कऽ गाछ पर कथी करै छी बैठ कऽ तू रे? भैया हम दिमाग लगेलियै दोसरे, कहलियै गाछ के ऊपर में चढ़ि जेबै, एहि तर दऽ कऽ भागबे करतै, आगे जखनी देखबै तखनी धबाक से ना माना गाना कुदबा भटाक न पकड़बै, से हाथ से जेना चिल्हर के नहि छूटे छै तना हाथ से बुझी ने छूटि गेलै, पकड़ाल मानसी भागि गेलै। हे रे, हमरा तऽ बड़ी आश्चर्य लगैया रे। की? साला अपना आरके दू जवानी एहन पहलवान आ तब एकटा जनी जाइत हाथ से बचि कऽ निकलि गेलै। दू गोरा के संग से भागि गेलै निकलि कऽ। तोर बैठ बैठ। चल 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 बुझा गेलै, बैठ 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 साइकिल बैठ। जा भा आबै छियै तब कते रसून पत्ता खोटि लै छै लोक। तोहर रस रस आबि कऽ कनि मनि खर उखाड़ै छियै तब जा कऽ पातर भेलै, आ लोक बुझै छै आबि कऽ आ तोड़ि लै छै। ई नहि जे एक क्षण कमाइयो दै छियै, जकरेमे खाइ पियै छियै तकरेमे एकटा कामो कए देबै से नहि करतै कोइ। ए के छ? एना आब ने एक रति सोझा आब। बड़ा धपचाल जाइ छह। कथी भेलन चाचा? हम छियै, हम अपने बहुते बड़का टेंशन में छियै चाचा। कनिया, टेंशन तऽ दुनिया के लोक के छै। कतबो टेंशन में रहबह ने तऽ नहि काम चलतै। 2 मिनट बैठा ने, हम कहै छियै तोरा। ठीक है, नहि कोनो बात चाचा, कहियो कथी कहै छियै? तोरा घर पर ओहि दिना गेल छलियै हम, बुझलह? बुढ़िया जे तोहर छ ने, एक नंबर के खतुरनी, तोरा कहियो बास नहि हुआ देतौ। ओकर बोली से जे निकलै छै गोली, तऽ सोझे कलेजा के फाड़ने चल जाय। की कहबो तोरा और। लेकिन हे कनिया, एहन साउस हम आइ तक नहि समाज में देखलियै है। एते सनकल उ तऽ झोटा पकड़ के मारे वाली साउस छै। हमरो और के घर वाली रहे ने, एना करे छले है। तोरा और के केना बर्दाश्त केना छह? हमरा तऽ अगम दिगम लगैया। यौ चाचा, अहाँ सहिए बात कहै छियै। एहन साउस ना सात घर दुश्मनो के नहि होवक चाही। कनिया, तोरा घर में एकटा बात जे छै ने, छिपल नहि छै, सब दसना बुझै छै। कते चाउर लगै छै, के की बजै छै, कते पानि लगै छै, कते नीमक। आ दुख वाला बात तू की कहै छ हमरा? यौ चाचा, अहाँके कहब तऽ कहब केना कह, घरके बात तऽ ओहिनाते नहि कहैके चाही दोसरके, लेकिन तैयो हम चाचा अहाँके कहै छी। देखियौ, भोर खुमा हमरा घरमे झगड़ा भेलै बुढ़ियासँ, बुझली? अच्छा। हँ, तऽ उएह झगड़ा आर केलकै तऽ हमरा रीस उठलै, तऽ हम अपन नहिरा जाइ छलियै, आ तऽ रास्तामे कथी भेलै जे हमरा पाछाँ दूटा गुंडा लगा देलकै। कहुना तो हम अपन जान बचा के भागली, ना तऽ आइ गुंडा से हमरा जान से मारि देतियै। केहन मुरुख छह तोरा! ए, ओहि पाछू तऽ रम खेलनो तोरा पाछू लगल छ। तोरा एहिठाम बसे न हुआ दे तऽ जाबऽ तू अपन बाँहि बल मजबूत नहि करबह, ओकरा सब भिड़ान नहि करबह, ताबऽ तोरा नहि छोड़तह, मरबा देतह ओ कतौ तोरा। हँ यौ चाचा, अहाँ सहिए बात कहै छियै। एहि सबके जते छोड़ि देलियै ओते कपार पर चढ़ि गेलै। वएह कहै छियै, छोड़बै कथी लए? कमलहा हम अपन खाइ छियै, ओ अपन खाइ छै। भीड़ा ने ओकरा रगड़ा ने, तब ने ओकरा बुझेतै जे साउस केहन होइ छै आ पुतोहु केहन होइ छै। हे चाचा, अहाँमे आ हमरा बाबूमे कोनो फरक नहि छै। एहन सलाह विचार एगो हमरे टा बाबू दै छलै आ दोसर चाचा अहाँ एते सुन्दर सुझाव देलियै चाचा अहाँ, से बाते छोड़ि दियौ। आब अहाँ जहिना कहलियै ने ओहिनाते करबै, तबे सब पट पड़तै, नहि तऽ नहि। कनिया, 80-85 के उमर गुजरल जाइ छै, ककरो धिया पुता के बिगाड़बै तब ने लोक कहतै। सौंसे गाम में कहै छै दसमा से बढ़ि कऽ पंचैती कन्हार कोइ नहि। ठीके कहलखिन चाचा। तऽ एना करैत ने चाचा, चलत ने हमरा घर में पंचायती कर दी है। नहीं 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 कन्या, ई बात नहीं लाब। तोरा घर जखनी हम जेबै पंचायती करे ला, बात गड़बड़ भए जेतै, उल्टा पुल्टा भए जेतै। जे हम कहलियै तै ढंग से चल, तोहर अंगना में एकदम कोनो कलेम्प नहीं रहतै, सबके सब मिलजुल जेबह। आश्चर्य वाला बात रहे ने रे। मैं भूखे प्यासे, आश्चर्य वाला बात कि भूखे प्यासे दौड़ैत दौड़ैत दौड़ैत। कोन दुख के दबाइ नहि छै दुनिया में, तहिना तू दबाइ चलबह ने अंगना में, तोहर दुख सब क्लियर भए जेतै। तऽ कहथिन ने चाचा, कोनो उपाय तऽ बतेथिन तबे ने होतै। कहलियै एकटा कहै छै तऽ चारिटा कह, आ ओ मारै लए आबै छै तऽ तोहू नहि छोड़ह। आरो तऽ दबाइ तऽ वएह ने हेतै ओकर। कते तू भागल पड़ायल फुरबह गामे गामे। साला हेरो देखा देखी बिला गेलै जेना दिव्य शक्ति नहि रहै तीन छै। पेरिये लग से ओ गायब भेल छै, अपनो के नहि देखली। ठीक छै चाचा, एकरा बात के हम ध्यान रखबै। लू तऽ चाचा, हम जाइ छी। हेतै जा, आ डरे आ भागै के कोनो जरूरी नहि छै। होतै। दूटा खियारी रसुनो कमेने रहितियै हम, नीक खातिर तोरा बरदैयो के हम कहलियै। ले जा तेरी भला के, जे जे दसना करतै ओकरा दशा लगले छै। एते चाल फिट करेबै हमरा बुढ़िया के तऽ हम फिटे कए देलियै, आ एकरो बीरपुरो वाली के हम चढ़ा बढ़ा के तऽ घोड़ा पर चढ़ा देलियै, तऽ जेतै आ तुरंत टक्कर लेतै। इएह काम सब करबै हम, की करबै अब? तऽ लिअ ए। पार्टनर, कोनो अवतार न छियै रे। से नहि, अपनो कनिए पछुएलियै, तकर बाद ओ तीन पेरिया लग से ओ निकलि गेल छै। अपनो के बस मनुष्य गेलै। छियै ने ओहो? मनुष्य नहि छै तऽ कथी छै? भगवान छै। हमरा तऽ बड़ी जोर गोड़ दे शंखा आइत रहे। कोनो शंका नहि लागल हमरा हे। नहि, हमरो अंगना में खिया देतियौ। हमरा छोड़ि मूल दिअ। बात छै कि हमरा भनसो भात नहि हाथ भेल। छोड़ू, हमरा आब जा दिअ, बुझलियै? ले जो तऽ जो। भूख लागल छै, अहाँ खातिर हमरो, बुझलियै ने? जो। तेरी भला कहना तहन हमर का। ए रम खेलना छियै अनिया अनिया, तोरा तऽ हम की कहबो आब? बड़ी जोर भूख लगल छै गो। कहलियै की आब खड़ा खड़ी कते कला हम तोरासँ गप करबै? चल ने, एकरे एकटा एकटा गप। बेसी काल छौ गप हँ से छै, वएह गप सब कहबो। खा के एबो तब नहि हेतौ। आ 2 मिनट लगतै तऽ की हेतै? या नहि एना हम कहै छियै बात, तोहाँ बुझ न। हे ई मोर हाल है, हिटा बैठ न। कोन गप छौ गो? बैठ न, कहै छौ कोनो हड़बड़िया काम छौ से। खेनो नहि छियै भोरसँ, देखै छी अङ्गनामे हमरा तऽ। रौ तोरा अङ्गनाके बात की कहबो राम खेलना। कहलियौ की तोहर घर नहि रहतो आब। से तऽ सौंसे समाजके लोक बुझै छै। जहने तोहर माय आ तहने तोहर घर वाली, कोन भाज करे जेबही? तोरा और कहना गाममे नकिया हन करभी घिने भी तैसे हेतौ। एगो से कहैके मतलब एकटा साउस आ एकटा पुतोह, एकटा घरवाला, 3 प्राणी छियै ने मात्रे अहाँ, लेकिन तीनियो प्राणीमे देखै छी ककरो ककरो समझौता मिलानी। मिलानी ए बुझै छी घरमे जे कनिया छियै ओ कनिया के होइ छै? लक्ष्मी। आ सएह तोरा बिगड़ल छौ तऽ ओ घर कहिया सुधरतौ? एगो ठीके कहै छी, ककरो ने घरमे स्थिर रहऽ दै छै साफ नहि, झाड़ झाड़ कबुला पाती करै छियै। 2टा 3टा धामीसँ देखेलियै, सब कहै छै वएह बात, सब कहै छै वएह बात। घरके घरवालीके समझा बुझा नीक बेजा, घरवाली ने बुझतौ। घर चलबैके लेल 4टा चीज राखऽ पड़ै छै आदमीके। कथी गो? साम दाम दंड भेद। कुछो छौ तोरा परिवारमे? कोइठिना भेटै छै लाभ? कतौ नहि भेटै छै, खाली बुधिके कमी छै। घरवाली छियै, ओकरा कतेक तकमे रहना चाही ततनी हिसाबसँ ओ बजह, आ तोरा कते रहना चाही, आ तब जब नहि मानै छै तऽ देखै छी ने दुखहरण इहो चलबऽ पड़ै छै। जहिया ओहि पर नौबत चलि जेतै ने तहिया तऽ अङ्गनामे की हेतौ नहि हेतौ। वएह कहै छौ जे पहिने बुधिसँ काम ले आ तब ने बात सुनतौ तब ने बुधि लगेबही। तऽ सुन, कुछो कहऽ लगै छै तऽ ओहिठामसँ चलि दै छै। से हेतै? आखिर घरवाला तू ही छी, घरवाली वएह छियौ, माइयो वएह छियौ। माइएके तू की बुझै छी? ए से तऽ माइयो हमर हे सनमासँ भदवा दूबर नहि छै। तऽ फेर रह सकतै केना के एकटा बेचारी आन घरके बेटी केना रह सकतै? तू ही कह ना हमरा। छै मायके मारे वाला, मारबै लोग नीक नहि कहतै। बरो मारे वाला बात नहि तोरा छै। आरके समाजमे हमरा छोड़ि देबही? अरे बहुए के 4टा कहबै, कथी लग माय के कहै लए जेबै? एकोटा नहि कहै छै तब तऽ ठीक उखाड़ैत रहै छै, आ 4टा कहबै तऽ केना करतै? तब तू ही कमजोर पड़ि जाइ छी पार्टीमे। भूख से पेटमे दुखाइया, कोनो चीजके घरमे कमी छै? नहि तऽ सएह कहलियौ। से कोनो चीजके घरमे कमी नहि छै रे, नहि कान बाबू हे ओहिना है। करे बगैर अखनी घरमे कुछो नहि छै। सएह कहलियौ जे अपना घरमे तऽ ढंग से देखी की भेलै नहि भेलै। बुढ़िया अंगना से बेपता जनी जाइत कहिते छै रुक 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 भागि गेल। जो नहीं जेतै कतऽ? जो जो तू खो, जो तू खो, जो भुखले छै छौड़ा कतऽ कहाँ जा। सार बुद्धि नहि रहता तऽ की करबह? बुद्धिए पर दुनिया चलै छै। ले जो, तोरो हम सिखा कऽ तुल कए देलियौ। आब भए गेलही 3 गोरा 3 टकट महाविकट। आ तऽ समस्या तोरा तते झेलऽ पड़तौ से आब दसना ने दशा लगेतौ। 6 बजेसँ कहै छियै आब एतै ताब एतै, छै कतहु था? हैं, कतऽ चलि जाइ छै नहि जाइ छै अङ्गना घर छोड़ि कऽ। एकरा तऽ जेना लगै छै कि जे कोइ कहबाले नहि छै, निठाह नहि छै एकरा, डर लाज छेबे नहि केलै एको रत्ती। की कहबै हम, कते की करबै? बाप रे बाप, सबके अङ्गनामे मुट्ठीमे लए लेने छै सबके। बाप रे बाप, चलि एलै महारानी जी, चलि एलै। जा की कहबऽ तोरा, तोरा तऽ कोइ कहबाले नहि छै, कहैएवला नहि छै कोइ जे तोरे डरसँ अङ्गनामे सब थर थर काँपै छै, आ तोरा की डर हेतौ? हमर डर कहाँ भेलो ग? हमर डर तऽ तोरा सबके आब होतो। आब तोरा सब हम केहन दस्ता करबो ना जब पानिओ पीबी ना तऽ हमरा सब पूछि के पानि पीबी तू सब। ए भोरे जे गेल है तू दारू न पी के एल है, अड़ोसिया पड़ोसिया जे लोग सुनते तऽ की कहते जे केहन एकर पुतोह छै व्यवहारी, जे एहन एहन गप अंगना में बजै छै। एको रत्ती बात बजै के क्षमता छै तोरा? अते दिन तऽ अड़ोसिया पड़ोसिया टा सुनलको, आब पूरा दुनिया सुनतौ, बुझली? ए कथी सौंसे दुनिया शोर भेलै? हैं, तोरा मन बढ़ि गेल छौ? मुँह में लखबा मारि देने छौ, एते हमरा चढ़ि बढ़ि के बात कहै छी? हैं, एको रत्ती लाज शरम नहि छौ? निर्लज्जी भए गेल छी? हैं, भरि दुनिया लोक के सुनबै छी जे एहन छै एकर पुतोह। तू बेसिया बाजि लेली, बुझली ना? ले खो, आब कथी कर लेबी तू हमरा? कनिका कर के देखी तऽ, दिया में भीड़ के देखी तऽ। बड़ नीक काम केली, तोरा नीक भेलो ना? तोरा तऽ गुस्सी फुटि जेतौ या सास गाय खेला के खाइत कला भोग कए देली, तोरा नीक हेतौ? दियो गलि गलि कहतौ, तोरा एको दिन नीक नहि हेतौ। कनि खाय पसा भोग कए देली तू हमरा। हमर देह कथी लए गलते गलै छौ? केहन देह से नहि देखै छी, दिना दिना सुखाले जाइ छी। एको दिन लाज शरम नहि छै, मुँह मे बजै के लगाम नहि। केहन केहन बात कहै छै हमरा, कहि दे कोन सरिनिया पुतहु हमरा अंगना एलै, की छियै नहि छियै गो बाबू, सबसे अंगना के हिला देने छौ गो। माय मंजूरी भी है ना हमरा। कथी भेलो गे? आ भेलो ने मन हलू चलि गेलो ने तोहर दुश्मन, एको दिन मिलानी होइत रहै छौ तोरा। तहूँ कम नहि छी माय, तोरो ये बुझै छलियै जे छी ओहू से तू की ने की छी। एकटा 20 आ एकटा 25, बुझली ने? कथी गालुक भए गेलै हमरा रे, कथी गालुक भए गेलै? अखनी खाइत रहियै से दुइयो फका मुड़ी ने लेलियै, आ केहन केहन बात कहनी, घसि कऽ कहलकै छिबा मारलकै, ओतऽ से बेच देलकै। हेगे हेगे माय हेगे, बस कर गे, कतेक देह डाबी लोक के गे। हेगे ऊपर घर के बेटी छै, तोहर कोई नहि छियह। उ तऽ अपने एक भोर भागले से अखनी तक पता नहि चललै कतऽ छै नहि छै, आ तू कहै छी अखनी हमरा एना केलकै। हेगे एकटा लोक झूठो बजै छै कनि सीमित लगा कऽ, तोहर मन छौ कखनी एकरा छोड़ि दे? आँय नहि रे, अखनी एलै ना। कतऽ से एलो अखनी गे? कतऽ से एलो गे? केहन गेलै, एक भोर निकललै कतऽ रे, नहि रे, अखनी एलै आ कहाँ कही करऽ लगलै। अंगना आयल छलौ अखनी गे? गे माय, एलो जे तऽ कुछो बजबो केलौ कहबो केलको कुछो? एकर मतलब छै जे हमरा नहि चिन्हलकै, नहि तऽ आबिते आबिते सौँसे टोल डामा डिग्री उठा दैतियै जे हमर घरवला गेल रहए हमरा पकड़ै लए गुण्डाके लगा कऽ फल्लौँ बात व्यवस्था, लेकिन नहि चिन्हलकै। चिन्हतै केना कऽ? भेष खोलि कऽ राखि लेने रहियै तऽ चिन्हतै केना कऽ? चल बढ़िआँ बात छै, आब मजा छै। के नहि चिन्हलको बौआ? रसगरेमे तू बजै छी, की भेलौ? माय गे, ई भोरे भागलो ने एहिठामसँ। भागलो? बे भागल रहै ने, बैग तेग सब छीन कऽ राखि देलियै हँ, तैयो भागि कऽ चलि गेलै। आ हमे जनरेटर पाछू पाछू जाइत हल्ला कतबो देलियै ई नहि चिन्हलकै हमरा, जे हमर घरवला हल्ला दैए, घुरि कऽ जाइ छियै अपने मने कहै छी फेर अङ्गना एलै। हँ खाइ छलियै हम। छै ने, ए मान सम्मान छै, कोनो चीजके प्रतिष्ठा छै। खाइ छलियै एकदम से एलौ खा कही करऽ लगलौ हमरा साथ, थारी मारलको, लात हाथ लए कऽ उड़ा देलको ऊपरेमे, रंग बिरंग के बात कहनी कहलकै, कानैत कानैत एलियै ओहिठिना बैठ रहलियै, ओ गेलै घर। तैं कुछो नहि कहली? किछो नहि कहलियै हम। माय गे, हँ एना नहि हेतौ गे। ई एकटा चीजके शंका करै छी। हम तऽ किछु मनमे कुछो उपकै छ? ई अपना मनसँ एना नहि करै छै, पहिले कहाँ एना करै छलै कि हमरा बुझि पड़ै छै एकरा नहिरासँ सिखबै पढ़बै छै, ओकर मतिके भ्रष्ट करै छौ। तब हरदम बुझली? फोन लगल रहै छै रे। हर बखत ये सनसनाइते रहै छौ, रावण जकाँ सिंह सिंह करना फुरै छौ, से एकरा पूरा हथालम देने छै नहिरासँ। ओना नहि हेतौ माय, हमरा विचारसँ सब अपन सब गोड़ा मिलके, जेना हमही छियै तोही छी, तोरा पर कोनो बात हेतै तऽ हम तैयारी, हमरा पर कोनो बात हेतै तऽ तू, दुनू माय बेटा मिल कऽ एकरा एहन के पज करबै ने, साला बेबस कए देबै एकरा। सहिए कहै छी। नहि तऽ नहि तबे ई गुदानतौ। गुदानतौ। नहि गुदानतौ ने तऽ। नहि तऽ अङ्गनामे रहै छी सबके हेफना जाइ छै, सबके एक चरण लगबै छै, नहि तोरा गुदानै छौ नहि हमरा गुदानै। अरे हमर बात छोड़ ने, हम तऽ घरवला छियै, हमर बात तऽ जानि कऽ एकोटा राखबे नहि करै छै, तऽ तू तऽ साउस छी, तोरो टा तऽ बात रखना चाही, तोरोसँ झगड़ा कए लै छौ। आब एकटा कहतै ने 4टा कहि कऽ जखनी जे करऽ पड़ै मारै पड़तै तऽ देबै गद गदा, जे करऽ पड़तै, तू मनके छोट नहि कर, बुझली छोट ने? नहि कर, दूटा बात कनि हरदम कहै छै, हम केना 4टा कहबै एना सँ, 2टा कहतै 4टा कहबै। सकबै ओकरा सँ? तहूँ लागि जो, हमहूँ लागि जाइ छी। ले आब सएह हेबे करतै, छोड़ै के नहि छै। रौ चल नटरा। हँ तू जे ई गप कहै छी नहि ओकरा जानिए के नहि तोहर कहलकै मन बात हम सब बुझै छी। वीरपुर वाली दए कहै छी बड़ नटीन छै रे, ओ तऽ गाइयो सब महंग शुद्ध छै, खराब तऽ छौ तोहर दोस्त जड़बूत की कहै छै रम खेलना। कथी कहै छी गो? खबरदार, हमर दोस्त हमहूँ कलाकार छी, हमरो कनि लाखों में एक छै, एक ईमानदार, ओकरा से बढ़ि के ईमानदार गाम घर में नहि छै, 4 गाम में नहि छै। हमर दोस्त के तू कहै छै की? ओ कहियो नहि भए सकै छै हमर दोस्त। ओहिके नहि जे छै ने नटीन सात नटीन के एक नटीन छै ओकर घरवाली। हमे तऽ तोहर मंगनियो खटै दोस्त छियै। छियौ, तोरा संगे संगे अपनो रहै घरसँ छौ, कए कऽ खटै छियै। तोहर सब बात बुझैत मे कहि रहल छी जे हमर दोस्त बड़ी नीक छै, लाखों मे एक छै। लेकिन एकटा बात बुझी, ओ कनिया बहुरिया होइ छै एकटा पर घर बेटी, ओकरा जेहन के राखबही जेना के राखबही तेना के रहतै। आँय कह तऽ, एक हाथ रोटी पकै छै रे, दुनू हाथ जड़ होइ छै तब जाके रोटी पकै छै। एगो एकटा काम कर तऽ। कही रे, की कहै छी? तोहर तऽ एकटा बूढ़ पुरान आदमी छै। हँ। तोहर बात के तऽ वैल्यू करतै ने कोइ? करतै ने, कहै छियै तऽ लोक करै छै ने रे। दोस्त के हमहूँ समझाय समझाय हारि गेलियै। लै तऽ मोबाइल तोहर एकटा फोन अपना से करै छियै चमतै तऽ मोबाइल। ओकरा अंगना समझा देबै तऽ शायद लागै छै ओ समझ। केहन बूढ़ लेल आदमी छी रे, ओकरा अंगना हम जबो, ए ओकरा अंगना के सब बताहे छै, हम मार खाय लए जाब, हम नहि जबो ओकरा अंगना। चल ने, तोहर बात बुझि जेतै उ। कहै छियौ हम नहि जेबो ओकरा एहिठाम। चलि एल, कहै छै तू अखन गोड़े हाथ धोइ छी आ चलि एली। जे कोइ एतै ओकरा नीक बात कहबै, नीक विचार सिखा देबै, आ जे कोइ एबे नहि करतै ओकरा लए हम कथी लए जेबै रे? भगवान छियै तऽ 6 महीना ऊपर जान। तोहा ओकर दोस्त छी ताहि दुआरे हम कहलियौ जे ओकरा जाके कहै छै समझा पैसा बुझा नहि दही। लेकिन दोस्त तऽ एहन बात नहि भए सकै छै दोस्त के बुतैयो। व्यास छियै तो जसराम। लेकिन तू कहै छी गो ककरो बुते नहि होइ छै, लेकिन होनी जे छै ओ तऽ करे के ने रहतै रे। के गोड़ा कहै छै रामदेव? अखनी तऽ कनिये भेलौ, आब की की हेतौ, बवंडर हेतौ, विवाद हेतौ, जो ने तू देखिए जो सारा तोरो हम जे छै ने आब पढ़ना पढ़ा देलियौ, आब तू ओ पढ़ना पढ़ैत रह आ सब अपनामे लड़ैत रह। हमर जे काम रहे हम केलिए, हमहूँ अपना काम करबै कि तोरा और पछाड़ी लगल रहबै? तूहू जो अपन भिड़ल रह, हमहूँ जाइ छियै अपन भिड़ल रहबै, जो जतऽ जेबै ततऽ। के करतै ई? ई हमरा भरोसे रहै छै, बुढ़िया मौगी भरोसे रहै छै काम राज करै लए, अङ्गना घर बोढ़ै लए। एको रत्ती लाजो नहि होइत रहै छै जे सएह साउस बाहरै छै, हमही ओकर पुतोहु छियै। की करबै, गलगड़ी छियै काम। देखी टाङ्गमे जेना कुष्ठी फुटि गेल छै, कुष्ठ रोग फुटि गेल छौ टाङ्गमे, आँखिमे मोतिया बिन धए लेने छौ, लकवा मारि देने छौ। आँय, बढ़ैके तऽ रोगे ने छौ, आ हम बाहरली तऽ ठेस कऽ लए गेली ओतऽ छीट कऽ। धछियाई हमरा गारि पड़ै छी, कनिका आबऽ दे तऽ तोहर हम इलाज करै छियौ। तोहर फेर मन चढ़ि गेलौ, तोहर मन उतारऽ पड़तै। केना कते ढिठगर छै, गलगैर ढिठगर, करनी न धरनी जे बोली केहन छै आ करनी केहन छौर छै। बाप रे बाप, गौ गौ नहि सकऽ दै छौ भरि अङ्गना के। ई पहलवान बनि गेल छौ, नहि सकऽ दै छौ भरि अङ्गना लोकके। ई नहि तऽ एना छौड़ाके गुदानै छै, नहि हमरा गुदानै छै, एको बेर लोक नहि कहै छै, हेफना रहै छै हरदम। एकरा केना कऽ की करबै? मन तऽ आहुर मन छै झाड़ू झाड़ जकरा मारितियै पिट्ठी फुला दैतियै। की करबै, सकबे नहि करै छियै एकरासँ, सरहिनियासँ हम। बाप रे बाप, कोनो बेजा कहै छै ढिठगर मौगी जे रहै छै बीचे ठिना, सएह पड़ि छै हमरा। की करबै हम? एहन जबदगर एहन ढिठगर मौगी अङ्गनामे बास लए लेने छै, केना कऽ रह सकबै अङ्गना घरमे? तू जो ओते बिना सत्ती के जे गारि पढ़ली, कथी सोच के तू हमरा गारि पढ़ली? तू कथी समझ के हमरा अंगना में रखने छी? आँय, आ तू कथी समझ के हम बाहर लिए तो तू फेंक देली, ठेस के चलि गेली? तू हमर मालकाइन छी? हम जान बुझ के ठेस लगलियो? आँय, आँखिमे कोन बेमारी पकड़ने रहो, नहि देखैत रही? तोरा आँख में कथी रतौनी धऽ लेने रह? तार काट के नहीं कह सकै छले, बाहर के बीच ठीना गोलिया देने रही से। तोरे भाय बाप के आँखिमे रतौनी पकड़ रहतो, अनहर जाली पकड़ रहतो, हमरा केहन पकड़तै? कुल खुट के पकड़ाना छौ ने तऽ खानदान के पकड़ लेने छौ, तोरो सूझै नहि छौ, बेमारी देने छौ आँखिमे। हमरा बाप भए के कथी लगतौ? तोरा तोरा खानदान के हेतौ। देखी मुँह कते चलै देखलियो छै। देखलियो, तोरा बहुत दिन से देख रहल छी, तू समरे वाला नहीं छै। चल निकल, निकल अंगना से निकल। ए, ओते बसा गर्दी नहि होइ छै जे अहाँ हमरा अंगना से निकालि देबै, बुझलियै कि नहि? निकल अंगना से। भाग के नहि आयल छियै, बियाह कऽ के लेने छियै, छाती पे छिपाटी गाड़ि के रहब। बियाह के देखी के छाती पर ए दादा, समय दही बाद ने रे। निकल, निकल। ए, दही ने कमजोरी हाथ नहि लगाउ, नहि तऽ बुरा भऽ जायत, चमकाइ देलियै। चाहैत रहे नहीं घर में नहीं रहबै। हाँ, हम नहीं रह चाहै छी। जो ने निकल। हमर बात सुनू। ए, बसा गर्दी होइ छै, अपने मन हमरा घर से निकालि देबै। तलाक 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 चाहिए हमरा, तब एहि घर से निकलबै। ताबत तक ककरो मुंह में दांत नहीं जनमल छै जे एहि घर से हमरा निकालि के फेंक देतै। चुप, तलाक तलाक तोरा दे दिया, चल निकल। तलाक तलाक नहीं भरतो तू, जल्दी निकल जल्दी। अरे उ कथी कहै छौ? दे ने दही, चलि जेतै। कथी लए बैठने छी ओकरा, या राखने छी अङ्गनामे रोकि कऽ? दही ने तुरंत। चल निकल, निकल तू निकल। रे कोन फुटा डर लग में ए, देखी गई ए कथी ल मारै छी कह देलु घीच दबो अखनी तोरा खने घीच देबो अखनी चिन्ह ए हमरा रोशनी ए कट कट देखी गई मारल नहीं छ मुंह ताकत रहे छी मुंह ले मार का कहना चल मार त मारी तो तू ले मार त ले मार अरे दही ना सटका रे नहीं नहीं सरनिया खने राखबे रे दही त दैते रे या ना देखी गई या ना पकड़ ना दही ना ना दिया भाग दही ना दिया रे दही ना भाग दिया पीछे मां मैं के मार दिया मारी दा मारी दा कुम्या का चलो चलो मारी दा कह चलियो पर फूटा मार दबा हमरा से नहीं ले निकाल जल्दी कहै छौ हम नहि जेबै ओकरा एहिठिना तऽ तोर और के बात नहि बुझै छी या ना बोलो सँ हम ओहिठिना लुल्लू बानर बनी ले जा कोनो लुलु बानर ना तोरा सबके जते छोड़ देलु ओते कमजोर समझै छी होता ना ए राना गौर तोरी पकड़ ने रह ने देखी पहिले ए छोड़ दे दा ए राना रहू ने ए निकाल न रे निकाल न निकाल न पर फूटा बदर खसवा टुंडी वाला एक हंडी का भात घर में खेल छी ए पकड़ में एगो तोरी छोड़ न दे केस उखड़ल है देखी केस उखड़ल है तोरा सबके जते छोड़ देलु ओते कमजोर समझै छी होता ना ए राना गौर तोरी पकड़ ने रह ने एक हंडी का भात घर में खेल छी ए पकड़ में एगो तोरी रे कोन फूटा दुनु my बेटा मिल के हमरा मारा चाहे छै आय आ तोरा सब हम छोड़ देबो कपार बीचे बीच कोन फूटा फोड़ देबो मैं का हाथ तोड़ देबो स्टील लगा देबो कोन फूटा तू हाथ तोड़ देबी हमरा एते तू मजबूत भए गेली की गम छी तू मसू मात के बह बेटी छै हमे छोड़ देबो तोरा तोरा तऽ हम नतीजा लगा देबो की गम छी तू ए, ओकरा से नहीं मुंह लगा देखली अखनी गो हाँ। अखनी देखली कौन दशा कल के केस का सबटा केस उखाड़ लेलके गाम का बड़ बुजुर्ग भला आदमी छी रे तू तोरा पंचायती करे पड़तो दियो पड़तो जनी जाय छौ तोहर खराब तू बात नहि बुझै छी तू अखनी देखली हम एक देखलियै। रत्ती और ये बढ़ जतिये तो हमरा दुनू my बेटा के गर्दा उड़ा हाँ हे छी हे उ हंडी हंडी भात हंसुत के खा जाइ छै घर में यो चाचा यो चाचा एहन बात केना बजलियै उनटे हमही खराब छियै दुनू बाप बेटा मिल के हमरा ठकुच देलकै निमन जकाँ दुनू my बेटा अहाँ सिखबै छियै आँय बीच में लड़ाइ लगबै छियै अहाँ कनिया हम बेमरिया आदमी छियै ओते झाड़ झूड़ करबह हम नहि थमबह कल्ला भैया ने कहै छियै कथी तोरा दए नहि कहलियै बुढ़िया दए कहलियै की कहलखिन हे देख, कुर्ती बाजे के मुंह में लगाम छै हां की तऽ- दूर भए गेला लड़े लगबै छै अंगना में हम के खराब नटिन छै हमे तू तऽ छेबे गेलै तू नटीन नगर नटीन ए, आइ एलै हमर my तोरे जोका काल्हि हे सच है एते टाका बेटा ओकर अते दिना बदमाश नहि भए गेलै बदमाश हाँ। नहि, हम- बदमाश भए गेलै आ हमहूँ छोट से जमान भेलियै तऽ इतना बदमाश देखै छी बदमाश भऽ गेलियै देखै छी ठीक ने एकरा तू निकाल केना के कहली हमर my के बदमाश छै अरे तोहर ए, my के तू केना के बुझै छी तू नहीं ए, ला शर्म है तो कर दी आ, निकाल, मत पर ला निकाल। सुना ने छै। हम गेलियै टोल पर कोई नहीं जाबै छै एकरा की ये तऽ? हमरा चक्कर में। हमरा जा दे हम नहि रहबो ना नहि रहबो। ए तेरी के नहीं तऽ कुछो फैसला कर के जाइत ना पाँच कथी के एते छथि योग पोच कर छी तोरा बाप के ना पंचायती करऽ पड़तौ रुक ना कहाँ छै? के दे जो मूड हमर खराब नहीं तू कर तऽ मरि गेलै हे तोरा करऽ पड़तौ तो हाँ, हम तऽ तोरा करे। करऽ पड़तौ दोस्त ये ले छी। अहाँ बुझे ओकर वाला बाप मरि गेलै ई छै ना हम तऽ छियै हे मैया दोस्त अहाँ बुझे वाला छै तबो अहाँ नहि बुझै छियै अते तुरते खिसिया अखनी जाइ की सब भेलो की जाने गेलियै हे रे बा अहाँ नहि बुझै छियै कनि हम बड़ बुझै छियै अहाँके सिखाबऽ नहि पड़तै बुझलियै अहाँके बुद्धि लऽ के नहि हम जियै छियै दिन दशा या तोरा घर लेने छौ ना एगो हमर बाप के काम देखो तब तू अंगना मगराही उठल जा तू भागल जा नहि नहि लए जो कोनो पेट कर न या ना पेट करे हर पर अहाँ सब छोड़ दै छियै अहाँ सब छोड़ दै छियै हमरा रखै छियै तू कते दिना दुश्मनी निमाहै छी लड़ाइ नहि ने कर सौ सा घर वाला से दुश्मनी केली ना बहुत भारी पड़तौ लड़ाइ हाँ, हम कोनो डरै छी से अते जबरदस्त हम तऽ डरै नहि छी ककरो से सौंसे टोल के लोग एकरा से डरै छै ई ककरो से न डरै छै छोड़ न दियौ दोस्त अहाँ तऽ बुझे वाला छै ने यौ दुनिया के जबरदस्त छै अच्छी रह ना मैं के चुप कहलियै ने तऽ मैं कखन मुँह थोड़ि के कुप्पा बना तू देब की थुरही तू तू तोरा तऽ तेहन छोड़ न दियौ भलो से से बोलो देख दही वाला का देख दही मुंह दही एहन का थुरमा ना तू तलाक चाही ना हाँ तलाक चाही के बाजी कही तलाक चाही की मांगै दुनिया छौ से तलाक दे देबो दुनिया से ए धमकी दै छियै कनिका कर के देखियौ तऽ ए, दे ने नहीं दही सकबो ना तोरा से रात के सुतबी ई लाइन कहै लगा छौ के रे। मार देबो। मारी नहीं रे। के करे के एने या ना भाभी गोर लग के चाहे चुप रहो मुंह बंद कर लो नहीं करू लड़ाई ए जो न हो न जो न कोई फुटा जो न न मुंह चुप कर आबै छौ जो न रे दिनो का पी लेना रहै छै सुन ना की कहै छौ कनिया केना रहबो कना के कहै छै तलाक दे तलाक दे हम चलि जेबो दे ने दही की कहै छौ से ओते आसानी से दए देबै कथी होइ छै दै छै तोरे ध्यान दही ध्यान दही घरमे छौ वएह नहि ने बुझै छी तू तलाक तलाक मतलब है जे छोड़ पतर तोरा से कोनो रिश्ता नाता नहि हमरा से कहै छै छोरा पत्थर वाला बात हँ तऽ अहाँ से हमरा कोन रिश्ता नाता रहि गेलै से रहि जेतै आँय कोन रिश्ता नाता ए कहिया के रिश्ता नाता ये रिश्ते तोड़बी ने तऽ सब दिन के लागी तोड़ देबो जियो नहि देबो तोरा संसार में नहि जिए देबी तू हमरा धमकी दै छै धमकी जा धमकी जा मारि देबे हाँ, मारि देबो। अरे आइए साँझ में इलाज करबो जा हम पंचटी बैठबे ला 10 कोई के झोरे ला 10 कोई के बैठबै छियौ पाँच आबै छौ तोरा एहन देखै छी। नहीं 10 कोई के हम बैठलियै ना तोर इलाज नहीं कर ठीक है, तो तो। हमर नो नाम नहीं तू देख ले ये ओकरा अबती गे हमे तो यहाँ जाइ छी पाँच ला तऽ नहि हाँ। आबै छौ ओकरा डर से आ ई जेतै तऽ सौंसे टोल के पाँच ये तऽ हमहूँ एबै कहै छियै बुझली ना ना मुँह देख के मंगवा लड़ू पर से जाइ ना के गाँव उ तऽ पर सबे ने करतौ देखिन तुरते ठामे बदल तुरंत ठामे ठाम वएह लै छै। कहलियै ना कनिया जेतै तऽ आबऽ पड़तै ने से कहलियै हमरा आरके देबो देखै छियै बेटा सब। तऽ नहि एतै बाप रे बाप सब केस नोचि लेलको रे बेटा अते भीड़ से पोसलिए जनमेलिए कहियो ने एक चाट मारना हेबे नहि देह मे भीड़ ली नहीं जिया देते ई के ई नहीं जिया देते सड़िनिया कोन गज खानदान में जाके क्या देली कते केस मतलब- सही मरी कहीं खानदान भेलै के हैं? कते केस नोचि के सब देखी सैटा जना छै टेटर बना देलक कपार अग्नि उड़े ना जाइए केहन के पकड़न रे बाप उ तऽ लटकि गेल रहे केस में कह बाबू हमर चल तेल धए देबै ओकरा ते रो बौआ रो एकटा गप कहबो ई तऽ गेलो टोल पर रे लौक कला क्या ना दे की क्या लेते लोग गे? लोग की क्या लेते लौक की कहते रे हैं? ओकरा लाज है ना हमरा कथी के लाज एक- नहीं रहते चलि जेते चलि जेते एक सौ दिन दुलारू बेटी ने ससुरा बसै छै आओ ना चाचा आज अपने आँख से देख लिए केहन के दशा गेलै आओ ना चाचा आओ आओ ना आओ ना चाचा आओ ना यो भाईजी अहाँ सब हमरा पंचायती कह दिया ई दुनू माय बेटा हमरा मारे पर लागि गेल छै एक नाम हमरा जिया नहीं देते ई सब देखली गे देखी नाटक देखी गे हाथिया सुर के नाटक देखी हाथी के रहै छौ ने चारिटा दाँत दूटा खाय वाला दूटा चिबबै वाला आ दूटा देखबै वाला सएह देखी आँखि में लोर देखी आँखि फुला के मन पतियाबैत रहै छै पैसा के गेलै कहै लए जे देखी हमरा कते दुख गै दै छै नौटंकी वाली कर तू कते नाटक करै छी एकरा कम कते बुझै तू छी। हमरा आरके सतबै छी से सता तू एकरा कम देखलियै नहि पंच बुझी। की कए लै छौ देखै छियै ने हटा। गे चल जे मन हेतै से करतै ओते डरै के नहि छै आओ अहाँ सब बैसू पहिला एलै कते एकदम धीरे से अथी करब गर्दा उड़ै छै बैसै बैठू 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 जाओ काका बैठो बैठो बैठ। हमरा की कहै छी? बैठू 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 की भेलै की भेलै कोना छै राम खेलना आरो राम खेलन कोना चाहिए मिता देखै नहि छियै ओतऽ बैसल यऽ से अच्छा अच्छा अहाँ चुप रहू ने भेलै बुझले बातो बुझत ये हाँ चुप रहू चेहरा दुनू माय बेटा मारि कऽ बड़ खुश छै आत्मा के सुख चैन मिल गेलै बात से नहि छै एकरा अंगनामे छै सबसँ खराब छै बुढ़िया हँ हँ माय हमर खराब छै बात बुझै छी तोहर आरके ए हे मान कऽ ई अंगनामे बुढ़िया छै ओ राम खेलौनो के देखैत रहै छै बड़ी टाइट आवाजमे माय हमर खराब छै हमरो टेढ़ी छै देखली देखलियै सुनै छियै हम जते पाँच छै तो सब ओकरे दिसन बजतौ सब एकरे दिसन बड़ी एकदम माय बेटा कर मतलब मिलल छै दुनू टेढ़ी देखबही तऽ कुछ न फुरतौ क्या दिना दौड़लै पाँच लग कहियो नहि एल पंचायती करे ले एलियै मुँह देख पंचायती करै छी क्या दिना गेलियो हँ? चल हमरा अंगना में पंचायती कए दिए हम गेलियो हमर माय गेलो ककरो ने काम से छुट्टी रहो आ एक दाबि गेलो सौंसे टोल के डरिया के चलि गेली अंगना ऐ। गलती हमर माय के हमर मुँह देख कऽ पंचायती करै छी से ने बुझै छी मुँह देखलहा पंचायती छी हमरा मुँह देख कऽ पंचायती करतै हमरा लए एतै मुँह थुथुन के छै माय बेटा के एक सौ दिन दौड़ली कोई पहुँच नहीं आलो ओहने व्यवहार बना के हमहूँ रखना छियै आ जै मुँह थुथुन नीक छै ना बोली विचार तै एक आवाज में सब पहुँची गेलै ओहिने ते नहि बड़ी नीक छौ तोहर मुँह थुथुन हमर मुँह थुथुन नहि नीक छै ताहि दुआरे आबै छौ ढंगरल ले ने तोही खम के जाय करबी सएह हेतै सबसँ मूल बात छै काका सुन लह केना सुनलियै ने? पंचायती अपना सबके लाभ लेकिन सब अपने में भिड़ल छै लड़ाई करे अरे पंचायती करा दे तोरा और का नहीं करे दे तऽ हम जाइ छियै काका ले अरे सुन ने गेलियै तऽ तऽ कछ क्या कने जेबही एते कोन लोग बजले ह बजनाइ ई नीक बात छियै हो काका तोरो के फजगज करै छ झगड़िया सब जे सब पूछबह जे की कारण छै की लड़ाई कथी भए रहल छै हाँ। तोरो के अपने में घोकै छ उ सब भिने घोकै छै तऽ ओहिना में पंचायती हेतऽ बजऽ दे तब ठीक ने बात कहलको ई। ई कहलको ठीक बात बजऽ नहि दै छियै पंचायती नहि करऽ देबै हम कथी है मनुष्य नहि छियै जानवर बाबे छियै। यहाँ किया फाइन फाइन एतऽ आबै छियै पंचायती कते नहि लाइन से ई होत गप केलकै आ तू कते बेर से गप करै छी अहाँ अंगना ए मुंह दऽ कऽ पंचायती करै छी मुंह दऽ कऽ एना पंचायती करै एना सुनू कहै छी सबसे नीक अहाँके परिवारे या माय बेटा अहाँ केहन खतरनाक लोक छै लोक बुझै सौंसे छै ने यौ। टोल में घरवाली केकरा नहि छै अहाँ पंचायती करा देबै कोई छै एकरा नहि हैं घर वाला के भीड़ जाइ छै देखा, देखा, घर देखा, घर बहरिया मारै छ ए, सुन ने ए, एना भाई, तेरी हरे नहि कहबै हम भीड़ जाही सब हमरा के जाय पाँच का गाड़ी में एते हल्ला करै छ सबटा केस उखाड़ि लेलकै सबटा केस नीके कहै दुनू छै। माय पुतोह के करतूत छै सब केस नहि उखाड़ि रहितियै लेलकै। ने, आइ बुढ़वा नहि रहितियै बुझी ने एकरा बुझ ने तखनी बुढ़वा नहि रहितियै ने तऽ हमरो आरके दुनू माय बेटा के हम ने घिसियल के हमरा सुन ने कहै छियौ ले ने बैठ ने बैठ बुझबौ तब ने तोहर का हम बुझै छियै ने के बैठ ने बाजा ने बैठ अपना से भए जेतै अच्छा ले चुप हो राम खेलौना स्थिर रह तू कौन सा सब सब तलाक मांगे छै ने देखा छै काका कते फाड़ै छै तलाक। ई हुआ ने पंचायती अखनी तो खरीद देबै ए तोरे कहने से नहि तऽ ओकरो तलाक से के बुझा बात दह बुझै छी नहि करऽ तलाक के बात बुझै तलाक छी चाही एकरा तलाक अखनी दे देबै तलाक ला ने, ला पेपर ला यौ बैठू ने कहै छी बड़ा एकदम रे बौआ रे। ए काका चलो नहि पंचायती होत ए पंचायती नहि होत हेतै गो दोस्त अहाँ चुपचाप रहू नहि हो ए दुनू माय पुतोह के मुँह चुप अच्छा रहै सुन छै गाम खेला हम पूछै छियौ तोहे कनिया के राखबीही कि नहि राखबीही से पहिने हमरा जवाब दे राखबै कि नहि राखबै से तू केना बुझै छी नहि राखबै ओहिना एते दिन तक राखने छियै ओकर इच्छा छै नहि रही तऽ नहि रहतै कहलकै तलाक तऽ तलाक दए देबै अच्छा तू राखै लए चाहै छियै अगर राखै लए चाहै छी ई सब सब यथावती गप छोड़ि दही एकरा सबसँ पहिने मूल बात छै एकरा पहिने एहिठिना केना पर परिवार चलै छै परिवार राखैमे कोन भीड़ पड़ै छै मायके राखैमे धिया पुताके राखैमे ई दुनिया जहान घूमैमे सबके मुट्ठीमे लिअ पड़ै छै हे गौ बाबू हो परिवार के राखे के लिए मरद जे केलकै ओकरा ने डांड में डोरा डोर मजबूत होना चाहिए वएह गप ने कहि रहल छै दोस्त के हम समझाबत समझाबत हारि गेलियै जे यौ दोस्त अहाँ कनि बढ़िआँ से रहू घरवाली के कोनो दोख नहि यऽ नहि से तऽ राम खेलौमे गलती छै ओकरा माओमे गलती छै चारि आदमी एते एखन दोस्त दुआर पर आ ले चुप आब कहै छियै कनिया हँ देखह तीन प्राणीके आश्रम छ तऽ मानि ले जाहिठाम चारिटा बर्तन रहै छै ओहिठिना ने हड़बड़ै छै भौरे हँ तऽ तीन गोरामे तीन टकट करै छ हड़बड़ा गेली ओहिमे एकटा समझदारो होइ छै जे केना कऽ मिला कऽ राखबै की कए कऽ रहतै तोहँ केना चाहै छह रहै लए तू जवाब दे हमरा ए बात ओना छै 2 किलो तेल लाबि देलियै काका 2 किलो करू तेल पूछी तऽ कए दिन आर लगलै रसटबैमे चारियो पाँचो दिन नहि लगलै कुरकुट कए देलकै हेरे पी जाइ छै तेल का तरुआ जे छानै छै ने आलूके तरुआ जे भात पर राखि दै छै थारी के मतलब जड़ि तक चलि जाइ छै तेल छोड़ै छोड़ै वएह बात छै ए दुनू माय पुतह के नीक निकुत नहीं चाही हो काका, आ वो सुनू ना। धनी घर के बेटी छियै उ खा पी आयल छै बैठा नाहित बादाम के दालि नहि छै उ उल्टी होइत रहै छै सबसँ मूल बात छै मोन हड़बड़ाइत रहैया ई गस गस केबार लगा के खा ले अच्छा स्थिरे से एकटा गप कहू तऽ अहाँके कहै छी अहाँके कहै छी एते कहीं उठ बैठ केलक हँ केना गप आब खे खाय वाला बात एलै ने तेल वाला बात हँ ई भरि से बुढ़िया देखै लए नहि चाहै छै नहि तेल चाहै खा दै छै छै। वएह तऽ कहै छी ई राम खेलौन कतौ से आबै छै एकरा कहि देत उल्टा सीधा आ ई बुढ़िया के देखल नहि जाइ छै वही पर भए एकरा छै वएह छै जे ओ सब दिना खाय पिए वाला लोग छै नीक निकुत धनिक घर के लोग छियै छै धनी धनी सब ना नीक हम सब ताहि दुआरे लोक लड़ाइ होइ छै जड़ि इएह छै धनिक घरके छै मानै छी ओकरा नैहरामे बड़ सम्पत्ति छै लेकिन ससुरामे ओते तऽ नहि ने छै कहै छै छौ तऽ छुपा नहि नहि छौ तऽ बिका नहि एहन के खेबै सब दिना खेबै समझाबै एहन के पड़त। चलबै 9 बजे हम उठै छी कर्मचारीके घरवाली छै देखी तऽ राजपूत बाभन मड़वरिया के पोबेट जकाँ छै एकदम खा कऽ हाथी बनि गेल ओहिना छै ले तू अपना जगह ओहिना पर छै हमरा खटैत खटैत देह में एकोटा एहि बीच में हाँ, तऽ गोड़ चमकाबै छी राम बुझलियौ खेला ना हो तऽ। उ पहिने से खाना जतौ न एहन बनल छ नहि, बीच में दुबरा गेल लेकिन ओहिटा खिया अच्छा हे रौ पंचायती करै छै पंचायती रे हे राम ठलन अखन जे तोरा बड़ देखे चकता सब एकता उठि के जाइ छै आबै छी एठा जे पंच आयल छै तोरा मुँह देखल गेल छ हैं बेसी ट्रिप छै उल्टा बार बान्हि के ततारि देबो तोरा करते डर नहि छ अते लोक से सब गजने तोरा लिए भए गेल छ ककरो बात नहि तू सुनै छी की कहै छौ से गप सुन अखनी सब बज नहि जतबे कहै छौ ततबे कर अच्छा शान्त रहू शान्त रहू नहि छौड़ा के गर्मी छै बेसी बड बजै छै करबै तऽ समझाबै छै समझाल मानै छै एको रत्ती नहि मानते तऽ देह तोड़ल जेतै अंतिम में उपाय कोन छै ए भाई भैयारी के लड़ाई होइ छै हम तू जाके फरियाबै छियै बौगी मुर्सा के लड़ाई में एतेक साना टिड़बी देखेतै क्यों तऽ मिता चारि आदमी के बीच में अखनी अहीं टा भए गेलै बड़का हमहूँ बेचै छियै एहन छै ने बीच में लिअ आब की करऽ पड़तै से करू बकरियो मरखा भए गेलै या बकरियो मरखा हैं अहाँके दूटा बात दोस्त भए के मीता भए के आब यहाँ यहाँ नहीं माथा चलि गेल ये ओना नहि हेरो जेहा करतै जेहा करतै सेहा हेतै अहाँ नहि मानबै पंचायती करतै सएह मानबै लियौ सुन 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 चुप छोड़ दही अहाँ पंचायती हुआ देबै दे देबै तलाक बाबू हम सबके गोड़ लगै छियौ तऽ दही तलाक हेलो भाईजी साहब अच्छा, सुन हेलो भाईजी साहब तलाक के मतलब की छै कहियो अहाँके तलाक चाही ने अहाँ ठीक छै तलाके लेबै तऽ ठीक छै सब पंच मिल कऽ अहाँके तलाके देतै हाँ ठीक छै भेलै ने हाँ ठीक गप कऽ लेलियै हाँ भेलै हाँ भेलै लिअ लिअ तै लिअ बैठू ओना नहि हेतै तलाक तलाक दिए से पहिले आधा संपत्ति में हिस्सा चाहिए हमरा नहि ओ होइ छै अहाँ जे हमर लाइफ बर्बाद केलिए जिंदगी बर्बाद केलिए हमरा संगे खेल खेललिए ओते आसानी से छोड़ देब संपत्ति में फाँक लाओ तब तलाक दियू अरे बौआ देखै छी लीला देखै छी एकर नाटक देखै छी सम्पत्तिमे आधा फाँट लेतै तब तलाक लेतै फाट लै छै रे सुनली ने कहलका कहलकै तलाक से पहिले सम्पत्ति आधा दी दुईटा तर्जू पर आधा दी जते बाधमे जगह छौ जमीन छौ जते घरमे सम्पत्ति छौ डीह डाबर हर चीजमे फाँट लेतौ फाटि लेतौ केना करबी तब रहतौ की गो बाबू हे गो नहि दही तलाक गो जहाँ कहतै सएह करबै बाबू गो हमही एकटा बात सही करबै बेटा गो कथी जे लए ई करब धान कर भरिसक राय सोहराय करे ले गेल छौ ई धन संपत्ति अर्जे में कते भीड़ पड़ल छै गो बाबू सब चल ओकरे बाद में हम अहाँ करबै चल तलाक खेल समझल छै खेल मिता अच्छा सुना ना कन्या अस्थिर रह तू मनमिता अरे बाप काका कोना गेलै राम ओकरा सोच में पढ़ी तलाक लेतै तऽ मंजूर भेला दुनू माय पुता का लिख देबो तो चारि आदमी गेल जे मिता अखन दुआर पर की दिया विचार तलाके बनलै मांगे से छै कहू अहाँके की विचार भेल कहियो ना पाँच का दुनू माय बेटा की विचार लिए देखो उनके कथी छियै मार कहा छियै आँय कि देखैमे कोनो दाब छै सौंसे टोलमे ककर घरवाली एहन छै आँय हम अपना दुआरे कहै छियै इएह बेसी कहैत रहै छै हमरा आरके कोनो एहन जरूरी नहि छै तलाक देबै हमर तऽ घरवाली छबे जे दोसर करबै की हेतै नहि हेतै तलाक देबै जिंदगी भरि कुमारे रहबै अहिना रहबै मुँहे टा से कहला है जे घरवाली छियै घरवाली के कोई नहीं जानता पूरा के लिए जिंदगी भर तऽ माइये के गुलामी करै छै कहियो हमर नीक बेजा बात सुनलियै ए गोर लगै छी हमरे से गलती भए गेलै कहियो मिला के राखै ले चाहलियै दुनू माय बेटा जहिना रहबै तहिना रहबै अच्छा जहाँ ए रहबै सएह आ, ए अहूँ अहूँ चुपचाप रहू यौ रामखिलन जी केना करबै आब दुनू गोटा फेर झगड़ा झगड़ी करऽ लगलियै कोन हिसाब करबै की कहबै हमरा सबके नहि देबै तलाक हम हेरो कोनो हिसाब नहि हिसाब ई भेलै कोन आब देखी कहि तऽ देलियै सौंसे खीरा खा कऽ पेनीमे तीत नहि कर आब ओहो चाहै छै जे एहन घरवाली फेर हैत कि नहि हैत आ ओकरो सोचऽ पड़ैत हेतै जे शायद फेर दोसर ठीन करबै तऽ केहन पंच हैत फुटबै नहि लेल हैत छियै पंच फुटबै लेल आ छियै झुटा देबै ने और बढ़िया छै हम कहै छियै बुढ़िया कहै के मतलब ई नहि सोचिए जे जमीन तमीन के एना ओना जमीन के कोनो बात नहि जे मान सम्मान इज्जत से बढ़ि के नहि सब चीज हेतै तू हमरा अस्थिर रह ओतने टेंशन यऽ एहन घरवाली फेर नहि हेतै तलाक नहि देबै ने आ तऽ दसू। एकरा नीक से मिला के राखू मतलब हमर ई कहै के भेलौ सही बात चुप न रे तीनू नहि कान। प्राणी तीन गोरा घासरम छी झगड़ा कोन चीज के छै जहिने साउस तहिने पुतोहु जहिने बेटा तहिने बेटी दुनियामे सब एके रंग होइ छै तऽ हमर कहैके मतलब छौ जे आइ दिनसँ एहन तरहके रीति रिवैया नहि राख सौंसे गाममे लोक कहि रहल छौ जे फलना एहिठिना तऽ एकदम उठा पटक साउस पुतोहुमे होइ छै हमरा तऽ हंसियो लागै छै दुनू प्राणी जे कानै यौ छै चाचा झगड़ा लड़ाई बात विवाद और कुछो लागी नहीं होय छै आब देखियो हम धनी घर के बेटी छियै हमरा नहीं छै मुन्ना ला के नाप के दाल तेल नहीं छै के आलू के तैर के खायल बेसिए के तेल खैया। आब कहै छियौ 5 रे, 6 टा आलू के तरुआ ओ कर। जहाँ करतै ने सएह करबै आब हम। काका तू हो। असगरे खाइत हेतै कि तू दुनू माय पुत खाइत खाइ हेबी? छै ओते तेलगर तरुआ खाइ छै ज्ञान। ए ओकरा छै बेमारी बुझलह कनिया, आ ओकरा राखै के छै, जीबै के छै। अखन तोहर के कोन उमर भेलै? तेल खेना से मोटाइ छै लोग। आब कहै छियै जे जे भेलै से एहिठाम समापन कर आ उठि कऽ साउस के पैर पकड़ ले आ घर ले जा जे चलथिन माय, आइ दिन से हम एना नहि नहि करबै। जेतै साउस के पैर सबसे पकड़े, माय के- हम ही जेबै। एना सुन, ओकरा हाथ पकड़ के ले आ। एना सुन, बैठ ना। तो है जहाँ करबी सएह हेतै रे। तखन तऽ नहि कुछो कहै तऽ संकल्प छी। अच्छा बैठते। चलो आदमी नहि तऽ एते बड़ा मुंह लगा उठै छै, कोनो बात छै? खसि पड़तै बुढ़बा। सब पुतहु छै तऽ पुतहु जकाँ रहतै कि साउस जकाँ रहतै? ओ उठतै माथे मारतै, देह नहि तोड़ि देलियै तऽ फेर कथी लए? अस्थिर तरह बाम छै। रुक रुक, सीरियस अहाँ बुझबे नहि कर छै। अहाँ एकदम बैकअप बजल चुप की ना। की बजल। नहि छै, हम मानू। जा मानऽ पड़त। मान गेल छी। एकटा अहाँके ई गप कहै छी, अहाँ मरद छै ने अंगनामे, हँ। तऽ माय यऽ, अहाँके परिवार से छै ने, छै। तऽ अहाँ कोन हिसाब से राखबै, केना चलबै, केना लड़बै? दुनिया जमाना छै। भए गेलै, एखन चलना रहैत रहै छियै ने, माय के छोड़ि दे, छोटका छोटका बात मे लोग मजा लैत रहै छै, ए, सुन। हंसैत रहै छै। एने सुन, कहै छियौ। नीके खातिर इहो ना। सबटा हमरा बता बने रे मारतै जान। जखनी पुतहु भए छै ने तखनी साउस के एकटा आँखि अन्हार, एकटा कान बहिर करऽ पड़ै एकटा छै। एकटा एक और भए जाइ छै। हँ, बीच मे दिव्य शक्ति आबि जाइ छौ। ऐ नीके खातिर ने कहै छियै, धन सम्पत्ति उठा ने बचबै कनिया, खातिर। उठा ने, ले ने छा। एना सुनऽ के अखनी बढ़िआँ तेल से बूढ़ ओना छै हमर साउस माय छियै। गो, एक रति अंगने घर बेसिए बाहर एक लगे। रति आबऽ आ एक रति बेटिए रहने जकाँ जे काका। मिला कऽ कहतै कहऽ कनिया दे। हे ई केला तऽ ओहिमे कते बात पढ़ि जेतै। सेहो नहि कहैत रहै छै। एना सुन। ले ना आब कहबै, आब बात ई बुझि साउस गेलियै ने। अपने माय छियै, घरवाला घरवाला होइ छै। आ ओहन किसिमके अहूँ नहि सोचब आ बुझब, बुझलियै? अनकर मानब नहि, अपन घर छियै, दुआर छियै, अपन घरवाला छियै, अपन साउस छियै, केना रहबै? गलती तोरो छै एहिमे, ओकरे टा डाँटैत रहबै से हेतै? गलती एहिमे तू बुझै छ। अखन तऽ भाजी, अहाँ सब पंचायती कर लेलियै ना, हम हाँ। स्वीकार लेलियै, लेकिन ये घटना फेर दोबारा हेतै नहि हेतै। हम ककरो नहि बख्शाबै। एना सुन। हँ, नहि हेतै। ए अते दिना तू पुतोहु बनि कऽ निभेल हन, कन्हे दिना बेटी बनि कऽ निभा तऽ ओ माय बनि कऽ निभाइ छै कि नहि? पंच भगवान, एकटा और छै हमर बात। वो ना सबके गोर लगै। कही ने। कही दुनू प्रणाली में झगड़ा होइ छै, बाते बात में हमर केस देखै छी उखाड़ि लै छी। नहि तऽ ई सब गलती बात छै, लोग की कहत? लोग कहै छै पति परमेश्वर है ने, घर वाला भगवान के स्वरूप अछि। अरे ओकरो तू देखा दै छी, उ काली नहि बनि जाइ छै, उ अथी भगवती काली से बना दै छै। मजाक कर दे, केस नहि नोचै। ले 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 जा, बुझिए के ले जा। छोड़ि दे, की भेलै नहि भेलै, छोड़ि ले जा। मजाको कर छै, सीरियल बनावल। जे गलती भेलै ले जा, तो हमरा के पकड़ ने जो ने। बात नहि करू। भए गेलै पंचायती। दे। हमरो से गलती भेलो मैं। अच्छा, हमर बड़ दुनू बढ़िआँ। प्राणी- केहन नीक छै, केहन मिलान भेलै। हमरो से गलती भेलो। ले नीके चलू, ऐना दे रहतै। चलू पंच साहब, चलू। यौ रामखेलन जी, अहाँ सब जे छै ने कनि मिला के राखू ने, की कर छियै? लोग सौंसे चल दुनिया के कनि लोग चुप बुझै छै। चाय पी लिअ। ए, नहि चाह नहि पियै छियै, घूस मे नहि पियै छियै ने। सुन। खुशी लेला खुशी में अपन आब। लिअ लिअ, नीक से रहू, लिअ। चल चल। जय भगवान, जय भगवान। सब नहि पार भऽ गेलै।